रधिया, ई एना के पकड़े के छै, ठीक छै? आ आम देखै छियै, सीधा एहि बीच में रखे के छै। लिअ पकड़ू। लाबू तऽ ई कोन हाथ में पकड़ी, एहि हाथ में कि एहि हाथ में? ई हाथ में पकड़ू ना। हाँ, एना के पकड़ू। एतऽ हाथ दियौ। लाउ ना। ई हाथ से पकड़ू ना, आ तब एना कनि। गुलेती सिखबै छी? ओ तऽ मजा लए रहल छी लेबै तऽ। भाभी कहलकै आम लऽ कऽ आबला, अचार बनेबै। कोन गाछीके तोड़ू, एहिके तोड़ू कि ओहिके तोड़ू? नहि, एहिमे बेसी फड़ल बुझाइ, एहिके तोड़ती तऽ ठीक रहितै। लेकिन तोड़बै केना कऽ हम से नहि कहै, हेबे नहि करबै। नहि, बाप रे बाप, कते ऊपर जाकऽ फड़ल इहो गाछी। नहि, एकोटा नहि टूटी है। बाप रे बाप, मन थाकि तऽ गेलै। लागैए गाछिए पर चढ़ाटा पड़तै, ओना नहि टूटतै। हे गाछी माता, गोर लगै छियौ, हमरा बुते आम टूटि जाइ है कनाहितो कऽ, एना हम अचार केना बनेतै भाभी हमर? बाबा, बाप रे! ए राधिया, राधिया, कथी लए फांसी लटकै छियै? बजर खसुआ कहीं का, फांसी लटकते हमर दुश्मन। हम फांसी न लटकै छियै। तऽ कथी करै छलियै पर लटकि कऽ? गाछ पर चढ़ै छियै आम तोड़ै खातिर। हमर भाभी ना अचार बनेती बहुत टेस्टी। ई बात हमरा कहना चाही ने, हम तऽ एहि गुलेती से एक एकटा तोड़ि देब। अहाँ भूते नहीं होय वाला है। अहाँ कहू ने हमरा, हम तऽ एक एकटा तोड़ि देब एहि गुलेती से। तते अहाँ के निशाना करगर ये गुलेटी के। 10 गाम में हमरा से बड़ बड़ निशाना लगबै वाला के छै? हमरा ओ वाला तोड़ दिया, ऊ वाला। कोन? ऊ। ऊ वाला? हाँ। ऊ जे देखाइया? हाँ। तोड़ब? हाँ, तोड़ू ना। लिए, तोड़ी से देखलियै की? कते नीक आम गिर गेलै, कते नीक आम है। देखलियै हमर निशाना? अहाँके निशाना तऽ बड़ तेज यऽ महज। बड़ी निठाने बाज छी। ई तऽ तोता लाम के कमाल छियै, तोहरा आम टूटे छौ छाल। अहूँके निशाना लगबै लए सिखा देब। हमरा नहि बुलेट टुलेट होइए चलाबै ला। तऽ हम सिखा देब ने, हम एहि विभाग के उस्ताद छियै। एहि विभाग के अहाँ उस्ताद छियै? हाँ। 10 गाम में अहाँ कहने छली प्रचार है ना? पूरा प्रचार छै, हमरा से निशाना लगबै में कोई अगाड़ी नहीं छै। लेकिन हमरा बड़ डर लगैए गुलेटी चलबै में। हाँ, देखियौ रधिया, ई एना के पकड़े के छै, ठीक छै? आ आम देखै छियै, सीधा एहि बीच में रखे के छै। लिअ पकड़ू। लाबू तऽ ई कोन हाथ में पकड़ी, एहि हाथ में कि एहि हाथ में? ई हाथ में पकड़ू ना। हाँ, एना के पकड़ू। एतऽ हाथ दियौ। लाउ ना। ई हाथ से पकड़ू ना, आ तब एना के निशाना लगाउ। हाँ, आँखो फूटि जेतै, बाप रे बाप। नहीं फूटतै। हमरा बुते नहीं होतै। देखै छियै आँखि, देखै छियै बीच में आम देखाइए ना? हाँ, अहाँ छोड़ू ना। हम छोड़ि देब तऽ नहि हैत, निशाना नहि लगत। निशाना नहीं लगतै? नहि। निशाना कतऽ भागि जेतै? ओन्हर भागि जायत, आम पर जेबे नहि करतै। जेबे नहीं करतै? हँ, ताहि दुआरे हमरा पकड़ऽ दिअ। लिअ। लगैए आब? हाँ। देखै छियै? हाँ। बीचमे? हाँ। आमके बीचमे, गुलेतीके बीचमे राखबै। हाँ। आ आमके देखियौ। हाँ, आमे के तऽ देखै छियै। गुलेताके बीचे बीच देखियौ। बीचे बीच देखै छियै। आम छै, नजर आबैया? आम नजर आबै है, तनियो नहीं यौ गुलेटा। हाँ बेटा, मजा ला ले, एहन मौका मिलतो ने कहियो। देखै छियै बीचो बीच? हाँ, मारियो ने यौ। देखै छियै? हाँ, तानियो ना। सच्चे अहाँ के हाथ में तो बड़ी जादू या। आम हम तऽ एहि नीचा विभाग गिर पड़लै। हम एहि विभाग के उस्ताद छियै, हम जे निशाना लगा देब ने। हाँ। सिखलियै कि नहि सिखलियै? पूरा नीक से सीख गेलियै, मतलब आब हमहूँ गुलेटा एना के चला लेबै। हाँ, एकदम निशाना सीधा लगत। एना के चला लेबै। तोरा से तऽ एकटा बकरा नहि मरै छौ। छाल गीत आबै छै, बड़का दिन थाने बात बनी। लाओ रधिया, फेर से निशाना लगाओ। अहाँ छोड़ि देबै तैयो हमर निशाना लागि जेतै। नहि, हम छोड़ि देब तऽ निशाना नहि। गुलेती सिखबै छी, तू तऽ मजा लए रहल छी, लेबे तऽ। देखाइया बीचमे? हाँ, देखाइ है। छोड़ू ना, आम पर मारियो ना। रहू ना, निशाना खजर खसुआ गड़बड़ा जायत कहीं नहि का। तऽ। तू की करै छी? हाँ, तऽ बेकारे खिसिया गेलियै। कथी बेकारी? अहाँके खिसिया गेल? सिखबै छी ने तब ने सिखबै। तू कथी सिखबै छी हमरा? आम तोड़नाइ एहि अथीसँ। हाँ। गुलेतीसँ। तोरा सन सन छौड़ा के ना भरि दिन हम चरबिते रहै छियै, बुझली ना? तू जे करै छी से। अरे, अहाँ जे सोचै छी से नहि, हम तऽ हाँ। आम अहाँके तोड़े लेल सिखबै छी। हम बढ़िया से बुझि गेली बुआ तोहर खेला, बुझली ना? ई तोहर गुलेटा ले, फेंक देली, ले तोहर पत्थल फत्थल। अरे आ बड यही दिन के बाद ना तू हमरा अपना नजर में नहीं दिखाई दिया, बुझली ना? बेकारे खिसिया छियै रधिया अहाँ। कथी बेकारे खिसिया छियो? तोरा सन सन के दिन भर काले ना चराबते रहै छियै, आ तू जे करतूत कर छी ना ओहन करतूत पर एक दिन माइरो खेबही। अहाँ खुदे कहलियै हमरा सिखा दिअ। हमरा नहीं छै तोहर आम ताम लेनाइ, चल हट। सुनू ना रधिया। कथी सुनते रे? अभी ते पीटे लगबो, कोई नहीं हेतो काम। बेकारे खिसिया छियै अहाँ। बेकारे देखियौ। खिसिया छियै।